गुड मॉर्निंग सब गोटा गोर लगै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। आइ दिन कहै छै शनिवार भऽ गेल 30 दिसंबर, मतलब काल्हि खना जे छै से 2023 के एंडिंग हैत, लेकिन बीता हुआ सालके लेल अलविदा आओर नया सालके welcome करै छी। आ अजुका जे ताजा खबर यऽ, ओ अहाँके कोलका जे दिन भरिके सुर्खी बनल रहल, ओ अहाँके जेडीयू के अध्यक्ष पदके, जेडीयू के अध्यक्ष पदके नीतीश कुमार जी छै से तेसर बेर जे छै से अपन अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष बनलथि। ललन सिंहके जे छै इस्तीफा कहीं ने कहीं। 6 जनवरीके तेजस्वी यादव डिप्टी सीएम के प्रोग्राम रहै अहाँके ऑस्ट्रेलियाके, ओ अपन रद्द कऽ देलथि। सियासी तेज खबर छै। दिल्लीसँ लए कऽ, पटनासँ लए कऽ अहाँके पूरा स्टेट लेवल पर सियासी खबर एहि दुआरे तेज छै कि आखिर छै से नीतीश कुमार जीके की पार्टीमे लगै छनि पार्टी बिखरि रहल छै। काफी सारा बयान एलै हँ। बीजेपीके सुशील मोदीके बयान सेहो एलै हँ, जे आखिर सुशील मोदी कहै छै जे कहीं ने कहीं अहाँके जेडीयू के विलय तय छै। के सी त्यागी ओहिठमा राष्ट्रीय प्रवक्ता जेडीयू के सी त्यागी कहि रहल छथि जे नहि, जे छै से बीजेपी के संगे यदि मीडिया सवाल केलखिन प्रेस कॉन्फ्रेंसमे, तऽ ओहिमे कहलखिन, "बीजेपी के संगे जाने का कोशिश है आपका?" तऽ ओहिपर के सी त्यागी कहलखिन जे छै से नहीं, कुछ भी हो सकता है, ये चुनाव है, ये राजनीति में सब कुछ जायज है, कोई किसी का दुश्मन नहीं होता है, मत का भेद होता है, विचार का भेद होता है, जे बीजेपी के संगे सवाल पर। चारिम जे खबर यऽ, ओ अहाँके सीता लालू यादव जी का जे छै से अहाँके के नजदीकीके कारण, लालू यादव जी के नजदीकी कारण ललन सिंह के जे छै से अहाँके अपन पदसँ इस्तीफा देबऽ पड़लनि। इहो एगो खबर आबि गेल जे जाहिके कारण अहाँके जे छै से ई अहाँके सुशील मोदी, भूतपूर्व डिप्टी सीएम, ई बात रहलथि जे कहीं ना कहीं जेडीयू को ब्रेक डाउन कर रहे थे। आखिर क्या होगा बिहार का, क्या होगा सीएम का, क्या होगा आगे आने वाला इलेक्शन का, वो तो वक्त ही बताएगा दोस्तों। लेकिन जो है सो ई खबर, मतलब ई अहाँके काल्हि दिन भरिके खबर रहल सुर्खियाँ, नीतीश कुमार के अध्यक्ष पद के और ललन सिंह के इस्तीफा के खबर जिसे दिन भरि काल्हि बनल रहल। तेसर खबर सीतामढ़ीसँ, एगो टीचरके जे छै से अहाँके डिवाइडरसँ अथी अहाँके टैंकरसँ मौत भऽ गेलै, स्पॉट भऽ गेलै। कोहराके कारण आगरे आगरा एक्सप्रेस हाईवे पर जे छै से एगो अहाँके बहुत भयानक एक्सीडेंट भेलै, जाहिमे मुर्गाके जे छै से एगो मिनी ट्रक लोड रहै। ओ कमसँ कम ओहिमे 1.5 लाखके मुर्गी रहै, जाहि कारण कोहरासँ लोक जे छै से ड्राइवरके जान बचबैके नहि, मुर्गा लूटैमे प्रयास लागल रहल। पाँचम खबर जे यऽ अहाँके, राजस्थानमे आइ मंत्रिमंडलके विस्तार हैत। राजस्थानमे मंत्रिमंडलके विस्तार हेतै। मंत्रिमंडलके विस्तारमे जे छै से अहाँके पदभार बढ़ल जाय, कतऽ की होइ छै। आओर मधुबनीसँ खबर यऽ, काल्हि केना जे छै सी एस जे छै से पूरा भ्रमण केलथि आओर सफाइ ओपीडीमे सफाइके नहि, ओपीडीमे सफाइ नहि के कारण अहाँके जे छै से एक दिनका सफाइ कर्मीके वेतन काटि देलखिन। तऽ ई अहाँके मधुबनी लोकलसँ खबर यऽ। प्लस अहाँके जे काज हमसब देखने रहौं, निधि चौकसँ लए कऽ स्टेशनवला जे चौड़ीकरण रास्ता छै, ओहिठाम अहाँके बुधवारके रातिमे एगो स्पॉटो भेलै डीएम साहब कोठी लग। ओहो रास्तामे अहाँके बिजलीके कारोबार चलि रहल यऽ, तऽ आए दिन अहाँके ओहिठाम एक्सीडेंट होइत रहैए। तऽ बिजलीके पोलके मुद्दा होइए, गाछ वृक्षके मुद्दा रहै, तऽ ओहि कारणसँ जे छै से अहाँके ओहि काजमे रफ्तार देख रहल यऽ, बिजलीके पोल वगैरह काज कए रहल यऽ। इएह रहै मेन मुद्दा। वएह छै नीतीश जीके जेडीयू के अध्यक्ष बननाइ, ललन सिंह जीके इस्तीफा आओर कहीं ने कहीं अहाँके जेडीयू के विलय हेतै कि नहि हेतै। आखिर जे छै से बिहारके जनता के बीच जे छै से नीतीश जी की कहै छथि, ओ त्रिदिवसीय मीटिंगमे जे छै से। आओर वएह ठमा जे छै से यूपी के जे छै से प्रवक्ता अध्यक्ष सेहो कहलथि, यदि ललन सिंह यदि अध्यक्ष रहितथि तऽ हमसब जे छै से हमहूँ इस्तीफा लए कऽ आयल रहौं, कियाकि ओ अहाँके हुनका काज करैमे कहीं ने कहीं दिक्कत होइ छै, हम नीतीश कुमारसँ मिलतहुँ। लेकिन तमाम अटकलों बीच हुनकर इस्तीफा भेट गेलै, तऽ अपन यूपी अध्यक्ष बरकरार रहलथि। आ तेजस्वी यादव जीके विदेश यात्रा कैंसिल भऽ गेलै हँ। काफी इलेक्शनके टाइम छै, काफी माहौल टाइट छै कि आखिर जेडीयू के की हेतै आगेवला भविष्य। इएह रहै कोलका दिन भरिके खबर। आओर आइ दिनके शनिवार यऽ। आइ अहाँके इलेक्शन जे भेल रहै अहाँके 11 11 गो प्रखंडमे, पंडौल, बेनीपट्टीमे जिला परिषदके आओर पंचके, ओकर आइ काउंटिंग छै। तऽ हमरा सबके ओहो पर खबर रहत जे आखिर पंडौलके जिला परिषद 26 के के बनता आओर बेनीपट्टीके रिजल्ट की आयत। इएह रहै दिन भरिके खबर। अहूँ सबके शुभ सुप्रभात। सब गोटाके गोर लगै छी, प्रणाम करै छी। 7631537386 हमर नंबर भेल। अपन टीमके संगे हमर सब इलेक्शन पर पूरा कवरेज रहत आओर रिजल्ट पर। आओर फेसबुक पेज मनीष कुमार मणि, अंजलि झा, सन ऑफ मिथिला, यूट्यूब चैनल मिथिला समाचार। तहे दिलसँ सब गोटाके प्रणाम करै छी। गुड मॉर्निंग। अहूँ सब अपन न्यूजके कनि शेयर कऽ देबै। आओर मंगलम हॉस्पिटल, जकर हमसब काल्हि खना इंटरव्यू लेने रहौं, मंगलम हॉस्पिटलके रविके ओपीडी फ्री रहतै, खाली लेंसके पैसा लागत। ओ अहाँके खबर रहए कोलका हमर सबके। अहाँ सबके स्वास्थ्य विभागमे आओर कोनो अपडेट कोनो हैत। आओर शिक्षा जगतमे हँ जे बहाली चलि रहल छै, ओ बहाली अहाँके काफी डीआरडीसी मे काल्हिखन हंगामा भेलै। नेट स्लो के कारण एगो अभ्यर्थीके अहाँके डॉक्यूमेंट लोडिंगमे आधा घंटाके टाइम लगै छै, सैकड़ों मोटरसाइकिल लागल रहै। आ ई अहाँके जे भी BPSC पास करत हुनकर सबके DRDC मे अहाँके भऽ रहल छै। तऽ काफी काल्हि खना अफरा तफरीके माहौल भेलै, झगड़ो झंझट भेलै, लेकिन जे छै से नेट स्लोके कारण जे छै से काफी स्लो डाउन भऽ रहल छै। 4 से 7 तारीख तक बीच जे दरमियान रहै, 30 तारीख तक कम्प्लीट करैके नहि भेलै तऽ 4 तारीख तक जे छै सबके वेरिफिकेशन कए कऽ ओ टीचर सबके मुक्ति हेतनि। तहि दिलसँ धन्यवाद, सब गोटाके प्रणाम करै छी। जय मिथिला, जय मैथिल।